ना जीत के आगे जारन सब जे छै ना सब सैध गेलै दुइये तीन गो छै जारन पटिया पर सुति रहि जाइ छै एकरो ओनाही राखि दै छै खाबे नहि करै हमरा। कथी करै छियै? आँय कतऽ जाइ छी? अहाँके कहै छी कि काम काज नहि करू। आँय लास्ट ई महीना चलि रहल है, 9वां महीना है, तैयो अहाँ भीड़गर काम सब करते रहै छियै। कुछ कुछ हर हमेशा बैठ के अहाँके नहि रहि सकै छियै। कहली कि देखियौ अब असगरुआ घर में छियै, 2 गो 4 गो असगरुआ रहै छै कुछो जे काम होते माय करते। डॉक्टर ओनाहितो अहाँके रेस्ट लिखने है कि जब ये 9वां महीना चढ़ते तऽ रेस्ट लिख लिख मतलब रेस्ट करे ला, या आगे पीछे एनी ओनी घूमे टहले ला नहीं, भीड़गर काम नहीं करे ला। सुनू ना कहलहुँ कि हमरा इधर गाँव भेज दिअ ना। ओहि बेर देखलियै एहिठना ओना ओना भऽ गेलै, ओ बच्चा टूटि गेलै। हम नहीं चाहै छियै जे इहो बच्चा हमर मरल पैदा हुए चाहे मरि जाए। हमरा ओ दिन भगवान की कहै छै हे प्रभु बहुत कष्टसँ ई 9 महीना हम पेटमे के रखलियै बच्चा, जब खेलबैके समय आबै छै तऽ छीन लै छै हमरासँ। सुनू ना हमरा बुझाइए एहिठाम जे नहि धार साझ हमरा होइए, हमरा लैहर भेजा दू। अरे कोई बात नहीं, अहाँ चिंता नहीं करू। यहाँ अहाँ के नहीं धारी है तो नैहरे में बच्चा होते और कुछो। अब माई से बात कर। माई कतऽ गेलै की पता, नहीं जानै छियै, नहीं देखलियै केने गेलखिन। माइयो तऽ अगने अगने घूमल घूरे। माई एतै ना तऽ माई से बात करबै। ठीक है हमरा सबके जाय दे, अहाँके लऽ कऽ चलब वहाँ की वहीं पर धिया पुता होते, कोन दिक्कत है? ठीक ठीक छै जाउ। जाइ छियै तऽ माई से बात करबै। ठीक नैहर चलि जेबै ने तऽ बढ़िआँ रहिते रहए, किएकि एहिठाम हमरा एहन दिन देखै लए नहि मिलत। ओतऽ माय रहत, बहिन रहत, भौजाइ सब अलो मलो कऽ कहियो देत। एहिठाम असगरुआ दर्द दुख रहैए, चिचियाइत रहै छी, हैया कुहरि कुहरि काज करै छी, रेस्ट नहि मिल पाबैए। लैहर तऽ आखिर लैहर होइ छै, बाल बच्चामे लैहरे ठीक रहै छै। कनिया गेट लगा लिया, भीतर से लगा दिया, हम कान खोल दे। ये कहली ना बंद काकी। हाँ गोर लागै छियै। खुश रहू खुश रहू। की हाल खबर? हाँ हाल खबर तऽ ठीक छै। हिनकर हाल खबर ठीक छनि? ठीके छी। आ कनिया के जे सुनने रहियनि जे बच्चा होय वाला छै, पूरल महीना छै, से की भेलन? ये के धोची कहि देलक जे हमरा पुतोह के धिया पुता हुआ वाला छी? धोची कहि देलक? ये अपने बाजल रहथिन ओहि दिन आयल रहथिन। एक बेर तऽ भेलै तऽ डाइनिया जोगिनिया बरगुनिया सब खा गेलै, हाँ घोट गेलै। आ दोसर में नहीं छी, कहै छी जे काना कानी लोक जे रहै छै, टाटी फरकी लागल रहै छै, ककरा घर में पुतोह के हुनिहारी छी, ककरा पुतोह के बाल बच्चा हुआ वाला छी, नहीं छै हमरा पुतोह के धिया पुता। अये लोक के गार तऽ हमरा गार पढ़ै छै तकर मतलब अहाँ के गार हम किया हमरा पढ़ै छै? अपने आयल रहै हमरा अंगना पहिल पहिल होनियारी रहे हमरा पुतोह के, आ से डाइनिया बरगुनिया सब जोगिनिया सब हमरा पुतोह के धिया पुता के खा के बैस गेल। हाँ दोसर किया खतन हिनका धिया पुता के? ई अपने डाइन छै, अपने खेने हेथिन, अपने लोक के कहबो करै छथिन आ अपने लोक के गारो पढ़ै छथिन। अहाँ के किया लगे एकर मतलब अहीं डाइन छी? हमरा लागे बेटा के दऽ के सिखने छी। ई सिखने छै से के दऽ बेटा के दऽ के सिखने हो। हिनके से मरल छन, हमर से ककरो पुतोह के होनिहारी छै तऽ अहाँ के कोन जरूरी है? तऽ टोल पड़ोस में लोक पूछै नहि छै अहाँ के कोन जरूरी भेलै नहि भेलै से पूजा पाठ गोसाई के लोक करतै ना? पूजा पाठ करतै चोरा के जे कोना में धरती बाहर में लोक करै छै, बाहर में लोक करै छै। सूर्य भगवान उगै छै तऽ कोई नहि देखै छै, जबकि सब देखै छै। कोना में रहै छै सूर्य भगवान नुकायल। हैं हां तऽ हमरा पुतोह कनि होनियारी छै जे हमरा से होनियारी छै। आइ के बाद कुछबो नहि करब से कहि दै छी। इहो ने लोक के कहै कि पैस करे जाइ छथिन सर में सुइया फाड़ै। हम कहलक सुइया फाड़ै डाइनिया जोगिनिया बरगुनिया गे कतऽ चलि गेलै हमर माय से नहि जाय। कखनो अगना घर में रहबे नहि करे, कहलियै ओकरा से बात कर दी। देखी इधर घूमे, कहाँ घूमे छी तो? कतऽ घूमै छ? तोरे हम खोजे छलियो। हमरा गेल छलियै कोटा वाला के कह कि एहि बेर के हमरा गहूम नहीं चाही, गहूम पिछलका छिटते छी, गहूम चाउरे नीक जकाँ ले लेथिन। सुन ना, कियाकि होनिहारी छै कनिया के, तऽ भोज भात करबै तऽ चाउर रहतै ना। देखी भोज भात कमे काज पड़ै छै। भोज भात यहाँ नहीं करबै बुझलिही, पिछला बेर तऽ तू जनबे करै छी जे पहिले बच्चा भेलै तऽ नुकसान भऽ गेलै, डेथ कऽ गेलै, ताहि दुआरे एहि बेर सोचलियै हन कि हमर कनिया के बच्चा एहि बेर जे है नैहरे में होतै। किछो से किछो बदले जाइ छै, किछो से किछो बदले जाइ छै। एगो बेटा एगो पुतोह हमरा एकटा एना हो गेलै टूट गेलै, एकर की मतलब कि सब टूटिए जेतै? हमरा जे पोता होय पोती होय पुतोह हमर एतै रहतै, एतै हम नीक जकाँ हम डिलीवरी करायब। माँ यहाँ पर नहीं धार है एकरा तऽ कथी करबी? की नहीं धारे छै? अपनो घर में किछु नहीं धार लइए रे। अब हम तोरा केना समझैयो, हमर कनिया जिद करे है, कहे एहि बेर के बच्चा हमरा नैहरे में होत। ना रह दाई, एतै होतै, हम सब व्यवस्था में लागल छी। हम कहलियै की जाइ छी कोटा वाला के कहबै गहूँम बदले हमरा चाउरे दऽ देबै, लेकिन भोज भात में हमरा खर्चा हैत, ताहि लेल हम ओकरा कहि एलियै। आ सब किछु हम जेना होइ छै तेना हम नीक जकाँ करब। पहिलका नहीं लिखल रहै तऽ टूट गेलै, कोनो बात नहीं छै, एहि नीक जकाँ होतै, खूब धूमधाम से छठिया मैं तो करब। नहीं बुझै छी, जगह जगह के बात होय, कोनो जगह धारे है कोनो जगह नहीं धारे है, बुझली? हो सके कहीं यहाँ एकरा ससुरा नहीं धारत होतै, नैहरा में नीके लाले भऽ जेतै। यहाँ नहीं होइ छै, ई होनिहारी कतौ कतौ भऽ सकै छै आ कतौ लोक करै छै, एहन कोनो बात नहीं छै। किया जेतै नैहरा में? नैहरा में भौजाइ छै, बहिन दूटा कुमार छै, गरीब घर के छै, जनिते छै, नीक जकाँ देखरेख नहीं होतै, बच्चा के हमरा किछो भऽ जेतौ तब नीक जकाँ खाय पियै ला नहीं भेटतै, एकरा आदि आसमानी नहीं भेटतै, मसाला नहीं देतै खाय ला, दे ओनाहिते रह जेतै, उखड़ले के उखड़ले रहि जेतै। तो नहीं बुझै छै मंगला? माँ तो समझे के कोशिश कर ना। बता हाँ, तो हमरा बुझावा लगले आब? हाँ, तू हमरा जन्मेले छी हम तोरा जन्मेल छी से कर। ठीक हो जो तोरा जे मन करो से, खाली हमरा एतै होतै, चल घर। हाँ, हमरा खाली बच्चा के कुछो भेलो न तो फेर तू देख किछो लियो। नहीं होतै, हम अभी कह दे चल। एहि घर में तोरा जन्मेलियो कि नहीं जन्मेलियो से कर। गे तो तोहर बात कुछ अलग हो, हमर कनिया के बात अलग है, कन ओकरा नहीं धारे है यहाँ पर। कोनो बात अलग नहीं छै बेटा, हम रहब तो रहिए आराम से, कनिया के एतै डिलीवरी होतै, चल घर चल, नैहरा जाइ छी। सब सामान सैत लेलियै एहिमे का, कियाकि गुदरी चथरी जते रहै से सब लऽ लेलियै, हम अपन नुआ फटा लऽ लेलियै। आब तुरते जेबै तुरते कहूँ नीक बजा भऽ जेतै तऽ तुरते दौड़ल थोड़ी अयबै। भगवान कहै छै सुख सुख के खा ले, हमरा दू जन दू ठान कऽ दिअ हे प्रभु। बस तैयारो भऽ गेलै कन, सब चीज सैत लेली बैग में। माय दुआरे बैठल रहिए। अरे my दुआरे कथी बैठबे, my कहे कि नहीं जाय ले, बैग आर अंदर रखू कपड़ा लत्ता सब। देखियो सुनो ना, कथी ला देखियो कि लोग अपना कहै छै बाहरो भीतर दिल्ली बम्बे रहै छै तो होनिहारी जन हुआ वाला छै, समझदार आदमी होइ छै, उ चलि अबै छै अपना घर, अपना जन्म धरती, ओतै धिया पुता के जन्म दै छै। हाँ देखियो my, अहाँ सब तऽ दूटा तीनटा सुइया ले लिया, हमरा जे छोरा रहै ते एकटा सुइयो नहीं ले लिया, केना धिया पुता भेलै? कहै छी जे भर थारी खिचड़ी खैलियै या केना धिया पुता छोरा हमरा भेलै से बुझाबे नहीं कर। My सुनो ना, हिनकर बात हम बुझलियै, देखलखिन ओहि बेर केहन हमर स्थिति भऽ गेल। माँ हमरा बुझाइया एहि जगह हमरा बाल बच्चा नहीं धारैया। देखियौ तऽ अपनो घर के लोक पहना लगबै छै, अपनो घर जमीन के घरारी के लोक पहना लगबै छै। एगो अहाँ के नसीब में नहीं रहे, टूट गेलै, लेकिन कोई जरूरी नहीं छै कि इहो टूट जेतै, ई नीक जकाँ हेतै, एतै होतै। नैहरा जे जायब ओतऽ खाय पियै लए अहाँके ढंग से भेटत कि नहीं भेटत? भौजाइ ओहिना नंगटीनी यऽ। हाँ सुनू ना, हम अपने सब किछु करऽ वाला छी। की करबै जब माँ एते कहि रहल है तब बात मान लियौ। हाँ एतै होतै, आ खाली कुछो होतै तब हम हमरा सखर मानी यऽ। हाँ खाली कुछो होतै तब नहीं जाओ। हम एतऽ के लोक के खेने छी, हम नहीं खुअबै, नीक जकाँ हमरा पोता पोती होयत। माय खीबै के बात नहीं छै, खीबै लए तऽ भगवान अगर हमर दू जान दू ठाम नीक सुख कऽ देथिन तऽ खिएबे करबै सबके, लेकिन बात हमर बुझथिन न, हमरा जाय देथिन एहि बेरा ना। एतै एतै होतै, अहाँ बुझे के कोशिश करू, अपन घर अपने होइ छी। ठीक छै, अगर इतने जिद पर अड़ल छथिन ने तऽ कोई बात नहीं, हिनकर बात काटि के तऽ हम कतौ नहीं जा सकै छियै। ए बैग धरे, बैग धरे अंदर। एहि बेर किछु अगर हेतै तऽ ई जान तोरो कमान चढ़ल हो, जे मौगी कहै छै से करऽ पर तैयार रहै छै, ठीक ना? ससुरा जाइ छै तऽ ओतऽ कहै छै जे आटा गिरै छी ने ओतऽ धिया पुता होतै, हमरा ओतऽ हमरा बच्चा के किछो भेल हुआ मौगिया तो समझ रखिए घर में अपना मुश्किल कर देबौ। ठीक हो माय, त हम जाइ छौ कन देखी हे कन देखभाल अपन करी, हम केना आबै छौ बाजार से। जो बाप रे बाप, गेल छली कोटा वाला के यहाँ, जा छोरा के कहिए ने देलिए साइकिल लेके जैतिए ल अइतिए, ओकरा 800 रुपैयो दऽ देलिए। की भेल? दाना धोया एम्हर आ, एम्हर आ, बेटो चलि गेलै केम्हरो, दर्द हुअ लगलै एकरा, जोर से दर्द होइया। हमरा काल्हि से दर्द होइ छलै कनी कनी, ते हम कहियो गाँव जाब, गाँव जाब। गाँव के एतै होतै नीक जकाँ होतै। सुतू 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 ना देखै छियै सुतू त के माय गे बुझाइ छै हुआ वाला छी केम्हर चलि गेलै छौड़ा। देखियौ अंगना से निकललै जोर से हुआ वाला दर्द होइ छै। रे छौड़ा छौ मंगला रे अब अगला रहै छी कतऽ चलि जाइ छै से नहि जान। नहीं माय असगर हम की करियै बाप रे बा। अब नहीं माय रुकू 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 हम टोल पड़ोस में जखा कोनो कोनो बजा के लबै छी के माय गे दर्द बर्दाश्त छोड़ के नहीं छोड़ तो यार बाप रे अब नहीं बाप रे। ये बउआ ये बउआ ये कल हमरा बेटा के देखलियै या देखी तोरा सारा धुआ रे मारा के सिगरेट पिए छै तो हां हमरा पुतो के ओने होनियारी के दर्द भेल है। दर्द होय है हां आ चोरा के तो या का कहले हम हाट जाइ छी बाजार जाइ छी रे चल जल्दी। अच्छा ठीक है चल जल्दी चल। नहीं मैं गे रे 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 जल्दी आ रे मैं मैं गे ल चल डॉक्टर त ल चल यहां पे नहीं होता डॉक्टर त ल रे तई हो नहीं ना हां डॉक्टर त एतै हो नहीं एतै नहीं होते त नहीं था डॉक्टर तर होते त नीके सुन लाले भ जेतै कन एतै होतै तू हमरा कता भेलै हॉस्पिटल में हम गेल रही एगो सुइया लेने रही की एतै होतै। रुक तू बाप रे बाप सुनू ना ये रुक रुक हम गरम पानी दे के आबै छी। ये डॉक्टर रहते त पानी उनी चढ़ाई त सुइया सब देतै ना ई बुढ़िया बुझा हमरा नहीं जिए देत फेर बुझा इहे बेर बच्चा नुकसान करबे त उ बुढ़िया ई पहले जमाना के बात बुझै है जे जता मन है तता लोग बिया लै छलै हैं अभी बिना सुइया दवाई के लोग अथी करे ये दम धर बर्दाश्त कर ना बर्दाश्त कर ना ये रे जता टोल पड़ोस में कोनो होतो त बजा नहीं है जा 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 जल्दी कहो बजे नहीं आवे छोड़ जल्दी अब है बाप रे बा रुकू ना दम धरू नीके जका भ जतै की हे भगवान नीक जका हमरा पुतोह के होनिहारी भ जाए। बाप रे बाप कोई नहीं है गांव में ये चाची कल चलू ना कल हमरा अगला हमर कन्या के दर्द होई कन इहे महीना होनिहारी के अरे कत जाओ अहाँ के my के हाथ से न देखै छियै अखनो गन कर हमरा साले कर हमर my के छोड़ मारू ने बोली कन हमर कन्या के देखियो कन जनी चाची कोई रहते ना दुगो चार गो त देखते कन डार धर चल जल्दी के my गे कत रह गेलै हमर बेटा सरगवा जाइ छै जे हमर तेमरे रह जाइ छै। चल चल आओ आओ चाची हम बजा के ले ले चाची के बाप रे बाप रे सारा धुआ रे इहा तोरा चुंगली न जरा रे दाई ये कोई नहीं छले गांव घर में सब बन बात गाले के ये चाची मिले अखनो ने एहन मन के जाने मन जाने फल तकर भाई ना तू तू ला ले चुगलाही करे चल निकल ले हो दही पहले अपने जेहने है तेहने लाउ न यो कपड़ा लाउ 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 बाप रे बाप बाप रे पकड़ो थाई सलाम। हां हमरा सबके माया नहीं रहल जाइ है। दम धरू कनिया कनिया दम धरू दांत दांत बैठाओ कनिया दम धरू दम धरू दम धरू अरे दांत दांत बैठाओ ना रुकू ना भ जतै बाप रे कनिया के ना करे छी मन मछा निके लाले भ जाइ है भ जाइ है भगवान के लागे बाप रे कनिया त बड बेहोश छै। अब नहीं दांत पर दांत बैसाउ ना दांत पर दांत बैसाउ हमरो सबके अहिना घरे दुआर में भ गेल छी। सरिया के रहू ना कनिया केना केना करै नीचे छियै जतियौ ना आगे गरम पानी उम्हर छै उम्हर गरम पानी नहीं दांत दांत वाह वाह रखले छी गरम पानी रखले छी खींचू उम्हर से कनिया दांत पर दांत बैसाउ दम दम धरू दम धरू दम धरू के कनी के कन जोर लगाओ कन जोर लगाओ जोर लगाओ लगाओ कनी जोर जोर लगाओ दांत पर दांत बैसाउ हो गेल छै आइ गेल छै मुंह पर बच्चा दांत पर दांत बैसाउ जोर लगाओ जोर लगाओ भ गेलन यै भ गेलै हां भ गेलै के my गे कोने कहाँ छै बच्चा यै कोने त नहीं छै गे my गे my कथी छै पोता की पोती छन त पोता लेकिन की कहै छै कहाँ अथी होइ छै बच्चा त मरल है के my गे क्या डनिया खा गेलै गे क्या जानै छियै हम तो छियै हमरा पोता के खा गेलै गे क्या ये का बजा के रे हमरा पोता के खा गेलै हो छियै ये आ हमरा भेल पोता के छियै गेलै गे रे बाप रे गे ककरा से पर से काने छै से न जाना दिया आ हमरा कोना के छी दोसर के दूसरा चेक करै छियै से हरासान बाबू रे सुगा रे रखा धोचिया चिबा के चल गेलै रे तू हमर खाली बेटा के मारला तू तोरे चलते भेलो हन। तोरा हम कहै छल कि यहाँ पर बच्चा नहीं होता यहाँ पर नहीं धारे तैयो तू जबरदस्ती यहाँ पर बच्चा तू दिले रे भाई धोचिया खल रे रखा तनिक भ गेलै या धोचिया चिबा गेलै हम कहै छले कि एकरा से नहीं राजा दी नहीं रे में बच्चा होते तोरे जी से यहाँ पर तू बच्चा नहीं कर लिया अब करे चुरा गेलो ने तोरा दुनू के एक ने दुनू बेटा के खा गेले तू सब हमर कौन गलती है ठीक है कलैया बउआ रे एतऽ नहीं कोई हुए दे एतऽ कोनो न कोनो जोगिनिया दाँत पिचा के बैठल रहै छै सबसे नमर जोगिनी छी जब तोरा अब कहलियो हमर उ बच्चा हमरा से छिना गेल हमर पहला कोख सुन भ गेल हमरा दोसर बेर जा गेल लेकिन एक नहीं सुनला तो अपना जिंदगी आगे जनले रहतियै तऽ जाय देले रहितियै नहीं रह रखलियै हम तऽ कहलियै एतऽ कते नीक भऽ जतै आ खा गेलै सब मिला के गेला